हास्य व्यंग अहाँके आसपास चारू तरफ पसरल अइ, अहाँ कतौ से बात उठा सकै छी। आ खास कऽ अखन ठंडी के महीना में, जाड़ के महीना में, घूर तर में तब विभिन्न प्रकार के गप छुटते रहे, विभिन्न प्रकार के ज्ञान बटैत रहे। अहूँ सब जनैत हेबै, अहूँ सब गाम ठाम में ई बात होइत हेतै, किया तऽ जाड़ में घूर के विशेष महत्व या घूर तर में जे से अपन ज्ञानी सब अपन अपन ज्ञान बाँटि रहल अइ, बटा रहल अइ, अपन अपन गप छोड़ि रहल अइ। चलू आइ वएह जगह से जे से किछु प्रसंग अपने सबके सुना रहल छी। आब देखियौ, हमरा बगल में जे से शादी छलै, रातिखन बराती एलै आ हम जे से किछु डेकोरेशन के काम सेहो करै छी। तऽ सवेरे सवेरे आइ भोरे भोरे हम अपन डेकोरेशन के सामग्री खोलऽ के लेल गेली। आ भोर के समय छै, जाड़ होइ छलै तऽ घूर लऽ जे से सब कर कुटुम्ब सब, अधिकांश कर कुटुम्ब सब नेपाल के आ किछु जे से इंडिया के सब बैठल अपन अपन जे गप दऽ रहल अइ, ज्ञान बटा रहल अइ। एहि बीच में ताजा घटना अइ नेपाल में जे प्लेन दुर्घटना भऽ गेलैए, ओहि बात के चर्चा चलि गेलै, हवाई जहाज के, हवाई जहाज दुर्घटना वाला। ई बात अहाँ गौर करबै कि जे सब कर कुटुम्ब आओत ओहिमे जे से एकटा श्रेष्ठ ज्ञानी रहत, कोनो विषय पर जे से अहाँ उठा दियौ बात ओकरा पूरा जानकारी रहै। तऽ कहि उठलै, हाँ सही बात, ई पुरान जे से विमान छलै, 40 बरिस पुरान छलैए। एहिसँ पहिले तऽ विजय मल्या किनने रहै, ओकरासँ ई किनलकै, के बाद ई किनलकै, एकदम जे धज्जी भऽ गेल छलैए। विभिन्न प्रकारके अपन अपन तर्क। ताहिके बाद अधिकांश जे कर कुटुम्ब नेपालेके छलै ओ सब अपने पकड़ि रहलै कि नेपालमे एबे करै, सब झारखंडी जे भऽ जाइ सब जगह से ने, तब नेपाल वाला कीन कऽ लबै, तेहन नहि रहतै। आब हवाई जहाज के बात होइ आ नेपाल के आदमी जनते छी लगभग जैसे 90% या ओहिसँ अधिक जे सब विदेश जेबे करिए, तऽ हवाई जहाज के चर्चा होइ आ ओ सब नहि बजै हन तऽ भइए नहि सकैए। ओहिमे से एगो व्यक्ति जैसे बाढ़ि उठलै, हाँ ठीके कहै छह, एक बेर जे हम जाइत रहियै से तेना झरझरेलै, तेना झरझरेलै ऊपरमे जे हवाई जहाज, सब आदमी तऽ खाड़ भऽ गेलै। तऽ ओहिमे से एक आदमी कहै, हाँ हाँ झरझराइ है, झरझराइ है जखन समुन्दरके ऊपरमे जाइ है ने तखन झरझराइ है। दोसर कहै, नहि नहि समुन्दरमे नहि, बादलमे जब घुसे है ने तब झरझराइ है। आब दुनू आदमी एहि बातके जिद पड़ि गेलै, जबकि बात दुनू गलत है, ने बादलके कारण झरझराइ है ने जे से समुन्दरके कारण झरझराइ के पिछाड़ी और कारण है। लेकिन बात ओतबे नहि भेलैए, हद तऽ तब भऽ गेलै जब एक आदमी जे ओहिमे से कहि उठलै, अच्छा बड बुझै छी तऽ अहाँ सब एगो बात बताउ तऽ, हवाई जहाज ऊपरमे रुकै है कि नहि रुकै है? आब एहि बात पर जे सब आदमी बाकी सब चुप, ओहो माँ से नेपाले के छल बता रहल है, रुकै है। एहि बातके हम अनुभव केलिए एक बेर, आ ई केना प्रमाणित केलिए हम जे हम देखलिए ऊपरमे 15 मिनट तक सूरज जे देखा एके ठाम रुकले के रुकले, बुझाइ तेना घुसकबे नहि करे। एहि बात से हमरा बुझा गेल कि हवाइयो जहाज ऊपरमे रुकै है। आब हिनका बात के जवाब दे के हिम्मत केकरो में नहीं, किया तो प्रत्यक्ष प्रमाण के बात कर रहल है, जे देखलावा गप कहि रहल है ने। तब एक आदमी हौले से कहे, हाँ हाँ होइत हेतै, रुकैत नहि हेतै पूरा, बेसी जे से दिक्कत होतै ने, गाड़ी जाम बुझाइत हेतै, रास्ता क्लियर नहि हेतै ने, तऽ स्लो कऽ दैत हेतै। सबटा बात सुनि कऽ बगल में जे हम अपन काम करैत रही तऽ हमरा इच्छा तऽ भेल कि एक बेर जवाब दी सबके, चाहे समझा दिए, बता दी कि की केना स्थिति होइ छै। लेकिन बात इहो देखलियै कि सब अपन अपन ई कहि रहल कि हम प्रत्यक्ष देखलहबा बात कर रहल छी, प्रमाणित बात कहि रहल छी, अपन अपन जिद पर सेहो अड़ल अइ। एकरा सबके पूरा फैक्ट सहित समझाबऽ के लेल, बुझाबऽ के लेल आ बताबऽ के लेल तऽ पूरा खा पी कऽ आबऽ पड़तै। आ अखन हम छी बाइसिए मुँहे, अखन एकरा सबके बुझौनाइ सम्भव नहि अइ। हाँ तो हम आर के कुशवाहा अपने सब मिथिलावासी के सादर प्रणाम आ कह चाहब कि अपनो सब कमेंट करके अपन अपन अनुभव बताओ कि वास्तव में हवाई जहाज झरझराई किया है, ठीक है ऊपर में कि हवाई जहाज रुक जाए है, एहि सबके पीछे कारण की है। अहाँ सब कतऽ से देख रहल छी वीडियो, अपन अपन कमेंट करके बतायब। एनाहिए विभिन्न प्रकार के मैथिली में, अपन भाषा मैथिली में वीडियो लऽ कऽ हम अपने सबके बीच अबिते रहै छी। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।